दही सो करबी सो कैला खेल न त वो तो पड़ल है ना। हां त ले तीनटा पति गिर ना तीनू के पटका ना तीनू पटको हमरा पटको नहीं आबै है त बीच में कैला देखी एक टप 1 2 आ 6 है कते भेलै से देखी एक टप भेलो ए तो गिरे हमर मिसी दू लाज पैसा जमा जमा हे भलास रे निर्ला जा सब रे रे हे हम मर जबो। देखी हमरा खेल नहीं अबैया आ तैयो कहै रे छोरा सब सिखा दे जे लोक त कहते जे जुआ ताश खेले ही मरद है त तो सब बात नहीं बुझे हमर पूरा ढौआ लूटि ले ले तो देखी त सार हमहु हार अब नहीं हम खेल खेलते खेलते नहीं सिखबी। हां त खेलते खेलते हम 4-5 हजार रुपया काल्हि खन हार गेली आइ हम 3-4 हजार हार गेली। देखी ई ताश खेले लागी ना जुआ खेले लागी जिगर चाही जिगर जिगर हो त बैठ जिगर होय कि कैला न रहतै त खेल त 500 रुपया त धर न त ले खसुआ के चल सीख त लेबै न। हां ले 500 दे लियो। हां ले 500 हमहु देलियो तो हम दाई हमहु 500 ले एमे तोर 500 रुपया। हां ले 1 5 3 3 5 कते होय 8 8 गो रंग भ गेली 8 गो। देखा सो कर रे सो कर सो कर छक्का टप मत रे सात तोरो दिन आई खराब रे टप वाला वो कर हो कते 6 आ 3 आ 7 8 9 आ 2 10 11 11 भेला हमर मां तो किने एक यार हमर 10 11 12 आ 13 14 15 16 17 17 गो रन। देखिए एक का टप है एक का टप ए कौन बर्ती भेल कहता समझा दे। हेलो जा जा हे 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 तोर 500 हे हे रे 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 गोर लगै छै हे ओथी फक्का मुठी 12 गदा भ गेली हम जबै त मारि खेबै आरो खेलबे आब हमरा लगने हेबे न करे त कथी करू त भागै से केना भागि जाब सिखलही नहीं ना पूरा ढोआ हमरा संग लूट ले ले लूट ना त पैसा देबो कहे देबी कह ला 1000 रुपया पैसा ला 1000। हां से फेन द दिए ले। हां तो चलि गेलै गई मोय गई टाटी वाला के देखै छी 4-5 दिन से एक राति घर में नहीं रहै घर में एकरा कांठ है गोर है उज उज कुत्ता गेलै नहीं गेलै ना कहै है ना कुछ। ये झुमकी ये भैया के देखलियै नहीं देखलियै कत मर जाय है मर लहवा कहीं का हे सुनू ना कनी खोइ जाऊ ना कनी कहू भौजी बजबै है जाऊ त कनी काम है। अच्छा ठीक है हम खोज कर घर में नहीं रहै उड़न खटौला कहीं का जना छौरी सब नहीं उड़हर जाए तेहने ई टाटी वाला उड़हर जाए घर से कुत्ता चल यही बात है जे कानू केले त बुझले हमरा पति ने चिन्ह दै छै आ लूट ले छै धाय दबर कर्जा कानू क्यों नहीं करी है पति नहीं अभी तो हम सब एहि बात जे पहिले हम ही सो कर। हां त करा ना। हां देख ले निमन सा जोड़ ले देखी 9 8 आ 4 कते भेल भैया तू ये ताश खेले छ भौजी तो तकै है तकै है। हां जहन हल्ला करै छल हे गोर लगै छ बौआ गे हे गोर लगै छ तोरा हम गोर लगै छी ताश खेले छ हम जाइ छी भौजी के कह या गोर लगै छ भौजी के ने कहियही हम छोट छी तू केला गोर लगै छ वही दुआरे त छोट नम्हर कथी भौजी के कहबी त हमरा काटि देते पटकिए ताश चुप ना त तो कनिका बर्दाश्त कर तो जो हम अबै छी तो कहिया कथी झाड़ा फिरै छलैया हम हल्ला क देलियै जो ठीक है जल्दी आबह त जो रे वास्तव में मंग में हराई नहीं ले मोर बम अखन के हम के कर छ तोरा जरे हम कर मुंह में हरा छी घर वाले से तो डराता है 7 मुर्गी की 1 मुर्गी घर वाले से नहीं डराई पड़ै है डराई पड़ै सो करे ए ओकर नहल कुछो नहीं मिसी दू। हां सार गेम खा गेल पीछे जा मां गे हम ने ढौआ ल ले ना रुक चुप हम जाइ छी तुरंत घर रे। हां आ अबै छी ए अभी फेनो। हां यबौ रा हमरो वाला हजारी लकै है। हां ठीक है जो हजारी लका केना यबौ नहीं हो त हम 10-10 दिन बाद देबो काम करबे तब ना यबै छी तुरंत। आ जी हां सार बढ़िया मुर्गा फसल की फसलै की एहन जाल में फसलै ने सार कहियो ने निकलत कि 4-5 दिन आबत है बुझले। हां सब पैसा चूस लेब तब सार के लगा देब। कते पैसा भेलो हमरा गानै छी अपन समय भगवान कते कते अथी कटगर भ गेलै गे my गे उफ ये कत बुआल फिरी छी तो की कहू घर में ना तरकारी है ना प्याज है ना फोर नहीं कुछो नहीं है। आई मर्दवा कत गेलै नहीं गेलै ओकरो खोजे छलियै त यानी नहीं लेते त ढौआ रहतै तब ना आनबै। एकरा कहली कनी हमरा लग कमे पैसा छलै की तो हम कहली उ इमरजेंसी ला राखबै। हां मर्दवा ला पैसा छलै तो हम कहले ओकर से मांग लेकिन भेटबे नहीं करे जा गा तो आइ छी चल चल माय गे एकरा खोज खोज के हम पागल भेल छियै। आबि गेलियै चल कथी कहै छै। चलो तरकारी नहीं है घर में न कुछ है कुछ वहां चल जाए। कते खाय छै ग हाथी के बेटी सन के कनका कनका के लोग खाय है। चल गई मां के एक पाव सब्जी में क्या दिन 4 दिन तो पुगा देली त ढौआ लाना त चल न त आनि दै छी। हां चल न ढौआ ला के आग न। कोन ढौआ ये? आय मुरी देखा के देते तू तरकारी वाली गाय। आ ये हां अहाँ ल त 4-5 हजार रुपया छलै त केहन बात बजै छै एक नंबर के लवर सेट की छै त हमरा लगमे त जे ढौआ छलै सबटा हम तोरे दऽ देने रहियै। ओहि दिन आगे पंट के जेबी में हजारी हजारी हाथी देखने छलिए। दूर जो वो हाथी रे कतऽ रह गेलै कतऽ नहीं पते नहीं चले। हमरा कहि के जैतै ना नहीं कहलकै। आय नहीं कहलकै ले नहीं आ तोरा लगमे होतौ दै छियौ तोरा कमा के ना। हमरा ल त एकटा हाथी है इमरजेंसी ओ कत केना ला कथी सब लेबे से कहि दे। तरकारी ल लेब सस्ते सस्ते उठा ले बुझलियै। हां सरल पाकल उठा लेबा। नहीं सरल पाकल नहीं कनी कनी बसिया नहीं रहे से सस्ता होय के। ठीक उहे 2-4 टा उठा लेब फिर ओतै हम जाय छै रास्ता ने हटिया लग में बैठल रहबे साँझ पड़ते त भागा लगते तरकारी वाली सब वहे ना से उठा के चलि जेबै। कोड़ी बा कहीं का तो फिर ओते लेट करबे त खाना केना बनते। जा जा जल्दी लेने जा। अच्छा ठीक है जो जा। एकरा 7 मोगी के एक मोगी वाला दिमाग है लेके जाय छी त बराबर अखन त पूरा मुंह पर रौदा पड़ले। अखनी हम कतऽ जेबै गदिया के जखने हटिया जेबै त लोक के महंगा सामान उठा लेतै से नहीं कनिका लेट कऽ दै छै जाइ छै छड़ा सब लगमे खेल लेबै कनिका कैला त जखने नहीं जेबै त कहते मौगी है ताहि दुआरे मरद बनै छी। फिर हां अरे चाय पी ले ले। हां बहुत टाइम होल बुझाय उसार नहीं होतो आब। चला चला चल ले आब ए कतऽ अखन डर भ गेला हमरा कैला घर में डर हेतै हेता तो हम गेले आब नहीं होतै डेरा के भाग गेलै। दुर्जा हटिया छलैया जाय के तैला छलैया फोन केना अखनी रौदा उगले आ जेबै त महंगा पकड़तै ताहि दुआरे लेट से जी। पैसा लगे ना त पैसा नहीं ले भाई ले लियै या बेर 41 500 का सुन ना 500 लगा लै छियै आ जीत जेबै जे त काल्हि खुमा के लागे जुआ के लागे सेहो ढौआ भ जेतै आ तरकारी के तरकारी भ जेतै। अरे सुन ओहिमे से 500 ला एकटा ला 500 ला जल्दी कैला धर ना 500 500 ले तोर हजारी में गोल भ गेलो। चल उठा। हाँ बन के गिदर जाइ है किधर यही बाजी बउआ सब गोल गेलिए गोल गोल गेलिए। हाँ गिर ना तो कोई बात नहीं तोरा भाग में हो तो तोरे होतो। हाँ। हमरा भाग नहीं होते ता। हाँ। देखा दिया देखा ना देखी यहाँ पियरका वाला पहले बाजी अलौआ रानी मैं तू राधा कल ठिया छरा मिसिया टब ये का है तो ये का है तो देख दो ओकरा में ओते रंग टिप कैल है ओकरा में कोनो कुछो नहीं है। बढ़ती का होय है दिमाग में सार खेलनी अभी। बढ़ती के मतलब कथी भेल उ जीतले हम क्या दया कर टोन के वाला कह के हमरा पहिले कहला ने कहले चल एक ताली आरो खेल देखा दै छौ तोरा सबके हिम्मत निमन से फेंक हम अपने बटबू 500 के 500 घर बीच ने हमर वाला है। हां ले बट हम अपने बटै छी ले हमरा की फेटा नहीं अबैया। माय गे गे कते देर भ गेलै कढ़ाई में तेल होय आ अखन तक तरकारी नहीं अनलै कथी हम बनैयै हमरा त कुछो नहीं फुराय कत लागि गेलै ई ओइते न त नक भच्चा तोड़ देबै। चल देखा हम अपने फेट लिया ले देखी तो फलास चल गेलै लड़ो जीत गेलौ जीत गेलियै पूरे पैसा राम जी के चाल देखो ए सार खेल एके बार जीतला ने देख ना अब देखे गर्मी गर्मी देखो तो चिंता कैला करता है फिर ले या 2000 के बाजी दार 2000 के बेरी। हां एके बाजी आप जीतबे त एके बाजी कते रे कते बाजी ले हां देखी खेले छ भैया हां है तोरा के कहलको या वाला गेला कि न गेला ऐसा चल का त जा लड़की सब के नो एंट्री है त मर्द सब के पार्टी चली है जो ना तो देख लेब त कथि बोल भोगा त भगबे उठ चलो जो निकाल ये त मर्द है सब सब मर्द के गुरमेंटी हो या बीच में मौगी कथि कर त बड़का बाजी हां हां हे भगवान जय लक्ष्मी महारानी या के बिना मारे गोपी चान फिर फसल पूरे हजारी त हमरे होए तू लहरा दे मन के बातो करे वाला कोई नहीं की कहू बहिन अखन तो परिवार नहीं आले कथी करिए केकरा गारि पड़ै छी भौजी केकरा ई अपने सारा धुआ नहीं है ओकरा गारि पड़ै छियै यहाँ के भैया के लड्डुआ सब्जी भैया के। सब्जी लाबऽ गेलै भूख से पेट में बिलाई कुदे तक नहीं वो तो ताश ताश खेली हब कथी ताश खेली ह है हाँ कते कते पैसा थपने से बुझबै हजारी पर हजारी पंसैया पर पंसैया गई माय गे तब हम कहै छी कतऽ लटकल है? ई टाटी वाला तऽ ताश में लटकल है हाँ। कतऽ चलू ना टाल ल टाल में ओकरा टाल ही ना फोड़ली तऽ चलू तऽ हमरा मोन पीते तऽ एकरा हम चीर देबै कते मान लिए बौआ ई तऽ धोखा देलक हमरा हे, देखो ये कबरतिया गया है हमरो ल कता है या देखा ना त ये का गधा तो ललका हमर करिकवा बड़का वाला एक त हमर ललका नहीं है त हमर दूटा नहीं है त हमरो दूटा नहीं है हमर नौ हो हमर आठ है रे सारा धुआ त आठ भेल त हम बड़का नहीं भेल 8 9 करी छे अरे देखी सबके बाप है मिसी जोत ला यार ला है देखना हम कान्हे लगबै हम कान हम गरिया भे लगबै हम कथी गरिया? उहा ना कतौ हम तरकारी कथी लऽ कऽ लेबै बाप के मुड़ी लके त खेल ले कैला हे त तो कला मेसा मौसी कैला करै छै कैला करै छै मौसी त हार ला त कथी नहीं हे, नहीं हे, हार गेल हा त हमरा पैसा दे ना फेर आ पैसा 500 नहीं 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 बस तरकारी पहले 1000 रुपया पैसा देनी छौ तू पहले ला तरकारी नहीं आनबै त हमर घरवाली काटि तोर प्रॉब्लम है हम नहीं देबो केहना में सरत हुआ क्यों नहीं रहा दुख सुख में साथ नहीं देवा वाला यह ने मर्दावा 500 बन रुपया से हेतै गमाए गे वाह हो रखने छी एकरा ल लहना लगैने छी। लहना गई मोय गे वह लहना से गहना बना लेबै हाँ वह धोछी कहलकै तऽ हमरा वएह सब धोछी। तोरा नहीं कहलियै वा ओकरा कहलियै ककरा कहलियै? जमाई जमाई जा रुक गए जमाई जा गए ककरा कहलियै? जा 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 देखी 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 एना ने मारे तू इएह करै छी मरद बना के कोशिश भौजी करै। ई ल तू इएह करै छी मगे एगा थोड़ा जाते गए मरद से मरद बना के कोशिश करै छै कैला आइ तक मौगी छलै से सब गोरा कहै छलै या ताहि दुआरे जुआ खेललियै पूरा सब छडुआ लऽ लेलकै त जुआ खेला से तू मरद भ जेबी कि मरद वाला काम करबी जिम्मेवारी निभाबी घरवाली के बेटा बेटी के पालबी ही काम करबी ही या पालबो पालबी तू पालबे लायक छे आय जबर मर दो मर दो मर दो आय आइ के बाद ताश खेलबे कमाई जेबी ना कमाई चल गए साउथी हमर काकी के बेटी तोही हमरा कहिए हां ई हमर काकी के बेटी नहीं है भाई खाओ के भैया मोर यार ठीक बात कहल गयो उ आने कहती त तोर असलियत नहीं आती हो रे काल खमा दे बेटा के करेजी ने खा लेले त फेन या अपना काकी के बेटी ने कहबो आ बेट खाओ के बेटी कहबो चलबे कि नहीं चलबे तू चल चल चलबे कि नहीं गेले देख छी भौजी केना कोन तू ओकर बात मन में नहीं ले चल काकी के बेटी चल चल अंत चल चल भैया गए या आई भैया पर कते दिना पर हमर बहिन यबै अपना बहिन के लाबर के लागी ये लडुआ कथी जाइ छियै है अखनी ने कोनो बात अखनी हम जाइ छी हमर बहिन अबैया मुंबई सा ये एकटा काम छलै हमरा पहिने कऽ दू अगे कोन काम गए कोन काम अखनी अपना बहिन के आगा में हमरा पाइयो देवाला कोई अते तऽ नहीं देबे हे भगवान कतऽ से अबै है बहिन गो कान में कोन ठेला हो मुंबई ने पढ़ै छलैया अखनी फोन करके भैया हो कते दिना भऽ गेल तोरा से भेटला हम अबै छियै गाँव गदिया के फूल कत छाती गद गद भऽ गेल जाइ छी ओकरा ये लाबऽ। पहिने हमरा काम कऽ दू ना एगो कोन काम कऽ दिया जन अपना साइ के कहियो कऽ देता हट हट निकाल हमरा घर में कोई नहीं है हे भगवान कथी भऽ गेलै आजकल इहो रही उड़ ले अरे जगह में नहीं भेटतै सहोदर बहिनिया जगह में नहीं कतऽ भेटतै जाइ छै लडुआ भैया जे फूल अबै है मुंबई सब ओकरा लाबऽ जाइ छियै फूला दीदी आबी है हाँ जमाई गे यही है हमरा घरे भेट हाँ आइबे फूला दीदी से भेटेला मुंबई मुंबई केहन शहर है बहुत नीक है हम बड़ मजा लागे है सहोदर बहिनिया देखते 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 है हेलो भैया गोदैया। कैसे हो आ, ठीक है कैसे हो तुम ठीक छियै तऽ गोर नहि लगबियै जेठ छियै अरे मतलब मेरा तो आदत ही छूट गया है लो कोई बात नहीं खुश रहो खुश रहो या ठीक बा तोरा बहुते बहुते धन्यवाद अखनी हम जाइ छलियै स्टेशन पर ताबे काल तू आनि लेले कतऽ भेटलौ ए, स्टेशने लग भेट गेल अरे की मैं स्टेशन पे थी, मैं आपका ही वेट कर रही थी। हमरा गाड़ी नहि चलबऽ अबैया आ नहि कोनो एतऽ टेम्पुल वाला है जे जइया दौड़ते जाइ छै सीख क्यों नहीं लेते हो? सीख लो ना। मुंबई में तो- तो मुंबई में तो इतना छोटा छोटा लड़का लोग ये हवाई जहाज चलाता है, ट्रक चलाता है, बस चलाता है। हाँ तऽ आब तो ये ले आब तोरा बारे में सोचबौ तब ने भैया बियाह करता। आ, आ, तो अपना भैया के लाई कथी गिफ्ट आनली है? अरे लाई हूँ ना, चलो ना पहले घर तो चलो, हमरा ऐसे ही लाई- रास्ते या भी है या भी है हमरा घर तुम्हारे लिए भी लाई हूँ, चिंता मत करो। चलो मुझे खाना या भी है रे भूख लगा है। चॉकलेट खाइ अबै की या भी जा या भी जा गे रुक रुक या क्या मिनट या क्या मिनट। अरे भैया हाँ ये कौन सा वाला घर है? वो तो पहले वाला घर का है अपना। तोरा पढ़ाई में ढौआ नहीं लगला तऽ ओ खेत नहीं कोइ ले तऽ घरारी बेचऽ पड़लै आ खेत ने घर बनै। अच्छा घर ही बेच लिए। हाँ घर वो बेच लेलियै आब अकेले रहै छियै हमरा कोनो घर के जरूरी है। वही तो मैं तो वहीं पर रहती हूँ, रहती हूँ, एक साल बाद आई हूँ। आ बहिन जे पढ़तै लिखतै। अरे चिंता मत करो भैया, हाँ। मैं जब कमाऊंगी ना हाँ। तब तुम्हें बड़ा घर दिलाऊंगी, गे यहाँ पर बौआ नहीं, गे मुंबई में दिलाऊंगी। वही चलते बाप मतारी मरि गेल कहलियै एगो सहोदर में बहिन है एकरा पढ़ाइ लिखाइ तऽ हमरा भविष्य अरे निमन होत। चिंता क्यों करते हो भैया, या तुम्हें ना तो मैं घर जन्नत घर या दिखाऊंगी, घर या चलो ना मुंबई। घर या ना या कचरी बनैने छियै। हाँ। हाँ, या अच्छा ठीक है चलो। अंसा, अरे ओ अंसा कहाँ पे हो? के है? हाँ, दीदी। कैसे हो तुम? हम ठीक छियै। अरे तुम्हें मैं कितना मिस करती थी, तुम्हें फोन ही नहीं लगता के था। है? फूला दीदी आई। फूल? हाँ। कहिया एली गई? आज ही आई। अरे पीपी भैया एक साल पहले जैसा छोड़ के गई थी वैसे ही हो, बढ़ते ही नहीं हो तुम तो। भगवान ने बढ़ा दे हमरा। भगवान बढ़ाता है, बोला था कंप्लेन खाओ, कंप्लेन से तो चूहे भी शेर बन जाते, तो आप क्यों नहीं बढ़ोगे? ए खाए त खाए त थाक गेली। अच्छा थक गए तो हाँ। सो जाओ, चलो घूमा। हाँ चलो ना घूमने। हाँ। एक साल बाद आई, मुझे घुमाएगी नहीं है? जो घुमैला मैं टाइम पर चला बिया घरे। अरे डांटो मत ना, लड़कियों को डांटते नहीं। अच्छा डांटते में तो घर में काम है ना, काम छोड़िए तो घुमैला। चलो इनको भी ले लेते हैं। हाँ। अरे मनसा भाभी, मनसा भौजी है। हाँ मनसा भाभी, हाय कैसे हो तुम? गे दैया के चलि अयलै। के? कैसी हो? ठीक छी। हमर गिफ्ट? गिफ्ट मिलेगा ना, आप घर पे आओ ना तब दूंगी, मैं रखी हूँ अभी नहीं खोली। घर पे? हाँ चलो एक ना। साल बाद अयली अहाँ मगर सुनो ना, बड़े नीक सुनो भऽ गेल छी। अरे मुंबई में रहती हूँ तो हवा पानी उधर का लगता है ना, तो उधर का ही स्टाइल करी हूँ, उधर का ही पूरा। अब गांव में क्या है, गांव में अच्छा भी नहीं लगता। देखो गांव ए में के गोदना को देने छी? अरे वो आप नहीं समझोगे, वो स्टाइल है, आपकी स्टाइल समझ के बाहर है। सुनो ना, चलो ना। हाँ चलू ना गे चलो, घूम घूम के आ। है नहीं नहीं ई नहीं जल्दी कतो, घर में काम है। जाय दो ना भैया। अरे क्या आप मतलब लड़की लोग को क्या घर से बाहर नहीं निकल आ, सकते? खाना चढ़ल त अब हम खाना बना। खाना आज आप बनाओ। खाना चढ़ल है तो बना के खा लू हम आज सब। खाना आप बनाओ और खाओ, हम लोग मस्ती करेंगे। बेसी चलो ना। चलो तो घूम के अबै छियै। हाँ, चलो यस। आइ तोरो छुट्टी मिल गेल घुमि ले। गै कतऽ निमन निमन मुंबई में भेटै है। आप केना लडुआ भैया? हैं? बड खुश नजर लगै छ। अरे तते चने सैन देलकै और हमर फूल। हाँ। उहे खाइत रहै छै, बड़ा सुआदगर लगै, खोना एगो। हम नहीं खेबा, खा तू, धिया पुता का कुरमुर खाइ छ। हँ तऽ कथी बूढ़ भऽ गेली अखन ते। एकटा बात कहत, हाँ। बहिन के दिल्ली पठेल पर बहिन दिल्ली नहीं कतऽ? मुंबई। भैया मुंबई ये हाँ। खेत बेच बेच के पढ़ेल ने। जा तऽ खेत नहीं बेचू तऽ कथी करू? तऽ कुछ नामो कल की क्या ना? रे बेसी दिमाग नहीं लगो, हमरा बहिन पर अंगुरी उठावा से पहले अपन मुँह देख, अपना बहिन के देख। हमर बहिन तते टैलेंट है। हाँ। जे घरा पुरनका घरारी बेच के देलियै, अखनी इंजीनियरिंग करी। इंजीनियर? हाँ, ये कहलकै आ भैया चिंता नहीं कर, हमरा कुछ दिन में कमाबै तब जे है से तोरा घर पर घर बना देबै। तऽ इंजीनियर के भैया भऽ के तू ओढ़नी कैला ओढ़ै छ? ये रभा गया सा। हाँ नाम भऽ जेतौ ने तऽ पेंट खोलि कऽ चलिहे स्टाइल ने। हमरा नाम नहीं कमाई के तोरा बहिन जकाँ। जब से निकाल छोट बिलाड़ि कहीं के बात बजैया हमरा लग। हमर बहिन के देखैया मुंबई से पढ़ि के एलै तऽ जरनी पड़ै है जरलहवा सबके। रे ओ कहतौ तऽ तहूँ अपन घर घरारी बेच कऽ अनसा के पढ़ो ना। बीड़ी पी छी है दीदी? अय बीड़ी तो बुढ़िया पिए है। है? हाँ। मुंबई में स्टाइल है बीड़ी का, सिगरेट कोई नहीं पीता वहाँ पर, शौक ही होता है एक ही, कार से उतरते और बीड़ी धूकते हैं। बीड़ी एकदम वहाँ पर फेमस है। आ ये फूलो पढ़ के तो अलियै, बियाह शादी अब कहिया करबै? अरे एक लड़का है। हाँ, वहाँ पर लव करै छियै? हाँ, बहुत चाहती है। लो पियो। तो हम बीड़ी सीड़ी नहीं पियब। अरे ट्राई तो करो, जन्नत दिख जाएगा। ट्राई तो करो। दियो, हम नहीं पीबे गे माई, अच्छा, हमरा गे अथी माई, बड़े गे। मारत। क्या अरे किसको लागत पता होतै? चलेगा तब ना। लो ना, एक सिप मारो, लो। देख तो लेतै पता ही तब नहीं यै। चलेगा, मैं बताऊंगी किसको। लो ना, केना पियो ना। पीतै? ऐसे ऐसे सुर को, सुर को ना। सुरकतै कि सुरकतै? हाँ। जैसे जैसे मांस का जो हड्डी के अंदर जो होता है ना, वो ऐसा करते हैं, वही बोन्स वैसे ही। पी लियै? हाँ हाँ, पियो ना। आ धुआं पे को, धुआं पे को, अंदर नहीं जाने। हाँ, धुआं पे को। आह, जब my गे, मजा आ गया। हो भगवान, ई सब कथी करे यार? बड लडुआ कहै छल हमर बहिन एहन ओहन इंजीनियर सिंजीनियर बनतै। आब रुक, वीडियो कर दे, तकर बाद में देखबै छी तोरा भैया के। ले ले ले। गे my गे, बड़े मजा आबि तारो धरबू ना। तुम लोगों को भी अच्छा लगेगा, तुम भी खाना। आइए तो हमरा सबके के आनि देतै? मैं आन दूंगी ना। अच्छा लग रहा है। धुआं बड़े मीठ लगी है। ओकर खुशबू जे है कते नीक। शुरू में ऐसा लगता है थोड़ा कड़वा, लेकिन हाँ। पीते पीते मतलब इतना अच्छा लगने लगेगा ना। आ यहाँ के भैया जन तो नहीं कुछो कहतियै? अरे उनको पता चलेगा तब ना, खाक पता चलेगा। आब जाइ छी एकरा भैया के देखेबै आ तब एकरा पता चलतै। हाँ, जाइ छै लडुआ के, जाके कहबै एकर बहिन मुंबई से चलल है तऽ सबके गाँव में बिगाड़ छै। केला चिचियाइ छै, कथी भेलो? ए कैला चिचियाइ छै? पहिले वीडियो देख न, कैला चिचियाइ छै से। कथी? या देख, ओकर बहिन जे मुंबई से एलै तऽ सबके बीड़ी पिकबै ला पीबै ला गाँव में सिखौतै। हाँ, कथी भेलै? रोक दे रे। कथी भेलै पीपी? या बीड़ी पिए है। आखिर रौबा। अरे रे, हमरो करी क्या पी है? तोहर करी किया ता? हाँ, मज हमर बहिनो है। ए, ओकरा पिए ला सिखबे है के? देखी देख ली लडुआ के बहिन। उ मुंबई से की आला, पूरा गांव के बिगाड़ देती वो। चल रे। ए, ओकरा जा के घरे साला कहऽ ना। पड़तै के? चल रे। हम मन के धनी कराहै छी नाजादी, खेता बेचलियै हम, नाम कमेलियै। ए लडुआ, है, आय। की भेलै है? हम त बुझी छलु तू बड़ बढ़िया काम कैले, हाँ। अपना बहिन के मुंबई पढ़ैले। आय। अरे टोटी वाला इंजीनियरिंग कर, इंजीनियरिंग। चुप ले तो मारबो अखने, कपार फाड़ि देबो। गाथी तू मार छ बड़ के हाय लड़ाई, हाय लड़ाई, हमर बहिन इंजीनियर बना देलिए। रे बन बिलार कहीं के, दोसर के नीक नहीं तोरा सबके देखल जाय हो। नहीं देखल जाय है? हमरा बहिन के बारे में जे कुछो बजले, 4 दिन ला छौरी आयल है, ओकरा पर कलंक धइले त कपार झाड़ि दे। बजबो केहन बजना बजबो ना, पूरा गांव के बिगाड़ देलको। हमरा घर वाली के एकरा बहिन के अरे बिगाड़ उड़ देलको। रहल जाय, अपने कहे विध विधाता उड़ा उड़ाता तोहर बहिन। ये चल। सही बात कहो। झाड़ि देब हम। तोहर बहिन उड़हर तो आब। हाँ। उड़हरता? हाँ। केकरा जरे? हैं? केकरो जरे? केकरा जरे? केकरा जरे? केकरा टोटी वाला के बेसी ने बात से कह दै छियै। कथी? आँय, गाँव के बेटी कहै है 10 के बेटी होइ है, आ तकरा तो एहन एहन बात कहै छै, लाज नहि लगै है? तू जते कैले ना, खेत पथार बेचले पढ़ैले सब व्यर्थ में चल गेलो। हे कोइला चुपचाप रह, सबूत लके आयल छियै। हे कथी सब? तू पहिले बैठा ना। कथी सब? देखिए हम चर्चा बिगाड़ देबो सबके। पहिले बैठ के देखा। ठार रहबे ना त दांती लागि जेतो। हाँ। बैस के देख। देखा ता। के सब है बैठल? ई के सब है देखा ना। फूल गदिया गए गए, अनसा के मुंह से धुआं निकली है। हाँ, अब फूला के मुंह से कथी पानि निकले है? कहियो हमर घर वाले के बहिन सिगरेट बीर पिए छलिया? तऽ हमर फूलो नहीं पीबैया। सब सिखा देलकै के? गमाय गमाय कते गए गमाय गए गए, सट सट घोटने जाई। हाँ, कैला छाती छा तो सब हैया रहैया र गई, हम के हर करम जरुआ भेलियौ। हम सोचने छलियै जे भाई बहिन में फरक नहीं होइए, घरारी बेच के बहिन के पढ़ाई सुनऽ ना। इंजीनियर बनाए। 10 कट्ठा और घरारी बेच दह, इंजीनियर के इंजीनियर कऽ देब ला दियौ। अपनो करी किया के दगबी आय। हम अपना बहिन के छोड़ के लुटि गेली, बर्बाद भऽ गेली हम रे भाई। अरे चिंता मत करो भाभी, हम लोग जब मूड में रहते हैं ना तो वोडका पीते हैं। हाँ, तऽ काल्हि कतऽ जेबियै? उहे जा। नहीं, वो चेंज कर लेंगे। ठीक। तो मैं पीने गाछी में, गाछी पीने का में। व्यवस्था करके आऊंगी। हाँ, ये लऽ के आबे। गई कोना कया ए लडुआ। मौगी जी के कनबे त केना होतौ रे? हिम्मत से काम लेने एकदम कड़ा बनना। मर्द के रूप में आबा ना। हाँ। रुका तो सब कनिका चुपे चापे रह। आ या बाधा ओकरा ये हम ओकरा कुह कहबै छी। एना कनी तऽ डरा दिउ। हेलो हेलो सब लोग एक साथ क्या? हाँ, कैसी हो? अरे मैं तो ठीक हूँ। मरने का मन नहीं कर रहा है। मैं क्यों मरूं, मैं तो इतना अच्छा लाइफ जी रही हूँ। अरे एक चुरुक पानी में डूब कर को तो कोई मर जाता है, तुम भी मर जाओ। जमाई के भाई भक केहन बात कहै? भाई भका केहन बात कहै है? गलबरी भैया मरी आ तोरा दुनू के दुनू गोरा गांव के छै, बुझलियै? वो है बिगड़ल, तो तो दुनू बिगड़ल नहीं छै। कथी कह देली? मारवला वर सट के मुंहे पर हम अखिन के। ना क्या हुआ, क्या हुआ, क्यों इतना चिल्ला रहे हो, क्या हुआ? क्या चिल्लै छी? घर आरी बेचली, घर बेचली, खेत बेचली, सब आ जमे कुछो बिरा देले। तो तुम्हें पढ़ रही हूँ ना? पढ़ै छै तो बीड़ी। अरे भैया क्या कर रहे हो? बीड़ी पी कऽ तो हमरा जे है से कथी करै पढ़ि छलै? जाइए। कहाँ कुछ हैं? कैलिया? है हमरा घरे आबि कऽ लड़ाइ नहि, चुपे चापे रह। के तू पहिले भीड़ बीड़ी तो कैला पी ले? मुंबई में सब बीड़िए पीबै है। कौन बोला? कौन बोला है? मोबाइल लाओ। मोबाइल मोबाइल कोई बोलता है क्या? हाँ मोबाइल नहीं बोलै है, देखना देखना। बोली देखेबो करी है। सत्यानाश कऽ कऽ धऽ देला, हम बिलटि गेली, हम बहिल चलते बिलटि गेली। देखियो देख हुआ देख। बोलबो करी है, देखेबो करी, देख विजुअल। तोरा तो मारे बड़ मजा लागै छलो गाय। कथी तो मारे? चल घर घर चल, घर चल, पहिले चल ना घर पर ना गाड़ी चल ना। इसको कैसे लोग कितना मारते हैं, बेचारे के दुख नहीं होता? हाँ बेचारी के दुख होइ है, हमरा पर की बीतैया से बुझै छियै हम। कैला नाम हँसबै छै, कैला बेकार में हमरा नरक में धकलै छै। हम तोरा एते मानै छियौ जे घर घरारी सबटा बेच कऽ तोरा में लगेलियै, तो बीड़ी पी कऽ सिगरेट पी कऽ नशा पानी कऽ कऽ अबै छै। शहर में सब गोरा ओहने रहै जे तो करै छै। केहन केहन आदमी के पढ़ुआ काका के बेटा बेटी सब बाहर रहै, देखी तऽ कते नहीं फैसिलिटी भैया, में वो रहै। कॉलेज के दोस्त लोग थे ना, मैं बोल रही थी मैं नहीं पीऊंगी, तो वो लोग आदत लगा दी। अब इतना आदत लग गया है कि मतलब छूटता ही नहीं है। हाँ तो छूटता नहीं है तो हम घर से बाहर नहीं जाए देबो। नहीं, नहीं, नहीं भैया। नहीं हम नहीं जाने छियै कुछो ना। माफ कर दो, मैं छोड़ कुछो दूंगी। नहीं, तो हमरा मैं ऊपर है छोड़ कलंक दूंगी। लगा दे। नहीं भैया मैं छोड़ दूंगी, मुझे माफ कर दो, मैं छोड़ दूंगी। है, कते याद छलियै वह लगैने तोरा पर। मैं पढ़ रही हूँ लेकिन ये मेरे से हो गया, मैं क्या करूँ, मेरे माफ कर दो। कुछ नहीं, नशा पानी सब बंद कर। हाँ मैं छोड़ दूंगी। नाम चलैया अखनी देखी, वो सब गाँव में रहि कऽ ओते मारि मारलकै या आ हमरा तऽ मारै छी तऽ अपने चोट लागि जाइ तऽ तोरा हम चटनी पीस दितियौ। सॉरी भैया माफ कर अपने दो, गाँव मैं ने बुझै छौ पीऊंगी। तो। गे कतऽ गेला फूलो? फूलो कथी बाजै छियै? घर ने बैठल छै, देखी कते बड़का भारी बात भेलैया, पूरा टोलबैया के बुझल है आ तो छै यही। कथी भेलै? देखी अथी मनसा नहीं है? हाँ। मनसा के ससुरा से कोई छलैया फोन कयने, कहाँ ने ओकर घर के लोक सब कहै है जे केहन जरल भाई है, केहन जरल भौजाई है, जे एगो सने सवारी ने लऽ कऽ अबियो, कहाँ ने दूसै छलै, ओला ठोला मारै छलैया। तऽ हमरा कहलकै टोल भैया ओने ओकर से काकी कहलकै कैला ने जाइ छियै बहिन घर। हमरा भी विचार भेलैया जे मनसा के घरे जाय आ तो कनिका मिठाई के लऽ ढौआ दे मिठाई तिठाई लऽ कऽ आइ जाइ छियै, जरल मुँह है ओकरा घरबैया के झाँपि दै छियै। अहाँ के विचार है ना से सुनू हाँ। ना, हमहूँ कहली कथी हाँ। अहाँ के विचार के हाँ। अचार डालू। गए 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 हरा शंखुनी कह के मना कला मारे हे देखी ता देखी ता हे आय कह के कहिने, आय, बहिन बहिन कमा के ध गेल कि जमाई कमा के ध गेल? हां तो वही ना करत रह वो देख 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 ता एकरा की कहल के एकरा की कहल के गे से भी कैला गे? बजर गिरो हाथ ने, हाथ ने बजर गिरो, मुंह ने घाव भजा, मुंह ने घाव। चुप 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 ले, चुप ले। बहिन के अगर सन्नी आसला के बड़का भारी सेहनता। कैला ने जेबी, कैला ने जेबी? कैला जेबी? आ मार दे काट दे, मारबे तो मारबे, ई अपन बात कह के छोड़बे, ओना नहि छै हम रहऽ वाला। ई अपना नहिरा जाइत तऽ एते एते पूरी पका कऽ एते एते सनेसबारी लऽ कऽ आ हमर बहिन के घर है, ओकर तोरा बाप जकाँ जरल नहि है। हम ने बहिन के याद करै छी, हम लऽ कऽ जेबै मिठाई तऽ जेबै ओते दिना सँ सकबा लगौली आ नहि यदि देले तऽ वा ले हम फांसी लगा कऽ ने मरि गेली तऽ फेर हमर नाम ने, नाम ने। मरना मरि जइया। मर जो, मर जो। मरि जइबौ हम। सारी है विधवा बन कर रहो। विधवा बनि कऽ रहबे। मरि। टोलबैया के हौ टोलबैया देखला हाँ, देखलो। जीवते रे हमरा या, मारैया। या, देखो हमर साय फांसी मनसा के लागी जीवते ने हमरा मारे या देखियो हम मर जबै त ये धोती के घर में नहीं रह दे या कनी चारटा बांस काट दू हम अपन साई के कनी कंधा पर ल जा। हां घूम घूम केना पर लगतै दूर जो वो लगबो नहीं अब ला टेबुल ला निकाल के टेबुल ला निकाल के हम मरबो त मरबो हम नहीं रहबो। एगो मिठाई के लागे हमरा बहन के मनुआ जरि गेल। सुने जा जो टोल भैया सब अपना नहिरा जायो भैया कटी या त या रुक टेबुल ले ले मर या त या त खजुरिया पुरुखिया ल के हमरा बहन के नहीं दैया। हम फांसी लगाबै छी हम फांसी लगाबै छी। ये जो कनी हमरा उजर का ब्लाउज सिया देब मसमात पर कनी डिजाइन वाला हम अथी ब्लाउज पहिरब। देखियो देखे जाय जो गौआ समाज ये अपना मातार के दे है दाला का हमार घर से पूरे कमाए आ हमरा बहिन के लागी एगो सने सियन दे त भैया कटी के मार पाछू देने है। मर ना ककर इंतजार करी या गर्दैन न पहिले मरै छियै ना। हां त मर ना मरै छियै ना। हां मर ना मरबै ना। टोटी वाला नाटक करे नाटक नाटक कैला खोलू वाह सब छोके कर कैला खोलू कैला खोलू मर जा मर जा छोड़ दे मार दियो मार दियो चल मर जा छोड़ दे छोड़ दे हम अपन मरब। ये अपने टाइम तकै छियै साँझ पड़तै तब धाब तबर से भरि गाँव में डिगडिगिया पीट दै छियै। या हम मरऽ वाला छियै अबै जा जो जमिया गोरा साँझ होबै त मरबी। साँझ के पहिला कैला तकबै बेसी बेस्ती नहीं कर खोल कैला तो आनबी। हां आनबै शपथ खो हमार तोहर शपथ ले ये त कते जोर से छले बन्हा गेल। हां ध्यान से लटक नहीं जाओ को ला ढौआ ला ढौआ ला जी छी के हम मरती त नहीं नाटक कर छी सात मौगी के एक मौगी ठहरली ना। देखियो तो नहीं बेसी हमरा महटर बन आन दिना बनले बनले यखनी बहिन वाला बात है। अच्छा ठीक है सुनो सनेसे बारी चाहिए ना। हाँ। तो हम ढौआ नहीं देब हम सनेसे देब अहाँ जाकर फटदानी the देब बहिन। या तो सनेसे आनि देबी हम गाड़ी घोड़ा ने गोरे गोरे जेबी गए से हम फुराब ना कथी से जाब होते जो लागा बहिन नहीं बहिन होते जाब ना तो बहिन के ससुर के कभी एकटा बैक दियला बैक में उड़ उड़ के है तो जो जल्दी से लगा सनेस गई त या आगे हमर नाटक सफल भ गेलै। जाइ छियै छौरी के एगो ठकुआ लागी एगो भुसवा लागी केहन केहन पबनी बीत जाइ एगो दंछी नहि पठबै जाइ छियै मनसा के देबै आ भरि नहि कनबै। अब गौआ जे हमरा कहने है समाद पठेलकै जे लुत्ती लागि गेलै त ओकरा टोलबैयामे डंका पीट कऽ हम कहलियै देखियौ सनेस लऽ कऽ एलियै आ सनेस हम देबै। बेसी बहिन के घर में मिठाई ल जाय के सेहनता है ना आ तेहन का मिठाई ल जाय छी तेहन का खाइते खाइते मन भरि जेतै सरधनिया सब। कि हाय हो रामा बहिनी के मिला जय बाई I हम सने सलकना कि बहिनी खुशा होतै हमरो कहतै बड़ निमन भैया हो। आबि गेलै आ हां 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 कहे बाप जिंदगी में कहियो मिठाई नहीं देखने तेहन करे। आइ गे कथी है ने मिठाई है तेहन मिठाई है तेहन मिठाई है अहाँ के बहिन देखते ना त दिल गार्डन गार्डन भ जाय। देख न पैकिंग बड़ निमन हो ले एना जाओ ना जल्दी जाओ। त कथी से जइया गोरे गोरे गई my गे गेलियो। हां जा छै रिक्शा पकड़ लेबै आ बहिन के जबे भेंट करला एकरा पैकिंग ओतै खोलबै। जेना पैकिंग खोलबे ना त पूरा ब्रह्मांड से दर्शन भ जेतै तोरा तोहर बहिन के टाटी वाला हमरा से पंगा ले के बेटी आइ तो नहीं मामा अभी ह मिठाई ल के तब खइया खूब सा मामा आबै है। हां तोरा त बकने बकने हम थक जाइ छी बैस ना। आइ के भौजी बड़ खुश नजर आबै छियै कथी भेलियै? कथी होतै अहाँ जन ताना मारे वाली त कोई नहीं है। कहै छलियै हमरा नहिरा से त कुछो नहीं आबै हब। आइ हमर भाई आबै है मिठाई ल के। मिठाई ल के? हां बहुते दिन पर सुनलियै से मिठाई ल के आबी। त यहाँ के केला झरकी पड़े अब एना करब आइ त नहीं ल के त हमरा प्लेट में क के देब हम सभे रसिया पर रसिया के बांट देबै। बड कहै छली बोलू नहीं आबै ही के तोरा भौजी के तीन नहिरा से कत। हां होतै आबि गेलियै देखलियै धरफड़ाइले कहला रिक्शा पकड़ू कहला कथी पकड़ू हबार हबार अपन चलिते चलि एलियै गोरा दुखैतै ना केना है हे ठीक है हे बड़े देखै छियै लम्बा भऽ गेला है। आ तोरा बड़ देखै छियै ओढ़नी नया नया चेंज केने जाइ छ। दुर्जा कोन ढंग के आदमी छ। आइ हो 5 साल पहिले ओतबे टा के रह अखनो ओतबे टा के छ की बात बढ़ के प्लान नहीं है। एकटा बात कहिया कथी? 5 साल के बाद हमहूँ देखै छियै ने। हाँ। ओढ़नी में ओहने के ओहने लगै छ। केहन लगै छियै? तोरा दी बाबा कोही के मरे देब हम। हाँ, हमरा कोई गाँव ने कोई चौक कहबे न करिए, हमरा चौक कहिए जो निकल से। ए ओइ तोर पे कथु कहै छलियै चल कते मिठाई खेबे, बड़े तोरा गाँव से अपमान हमरा गाँव तक ठेक ए गेल। तार बेसी नहीं बाज आवे त मुंह में रस्सी कोच के मार देब। चल चल घर चल, देखबै छियै ई अपना दीदी घर के लागे कते बड़का मिठाई लऽ कऽ एलियै। काय हो देख देख जा तोरा सने बतियाइ छी। ए देख जा जो बर कहै छलियै जे मनसा के नैहरा से नहीं आबै है, देखी कते बड़का मिठाई है। अरे सार लडुआ है बाक जो छोड़। की बात? ओना कैला करै छ? आय हो आँय? तोहर ई चीज नहीं छुटलो? कथी कथी है ई सब गोरनी देब? हे बजरे गिरा देब जा, नहीं अपना बहिन के ओढ़नी दिया है। सार मोगी हमरा गाय बैठते। एकटा बात कह ल, सुन ना। कथी है? बहिन ने ह कुमार? बहिन हाँ हाँ। त करा दा न बियाह हम। बियाह करबा? हाँ। हाँ। ओहि के लागी बियाह के विध में हरदी चूना पीस के राखऽ पड़तो। रे सारी रे बहु के केस लटकल होय मेरा आय दू सार टोटी वाला कोही के तोहर छुछो नर आदत नहीं गेल। हाँ जीजा तबो हमर जो भगबरनी हम जीजा के एगो बहन के बियाह देगा में केनी छे। हाँ। दोसरो के कोन न दही हौ त कैला हमरा जोरे कैला मुँह ने कान बीच ने दोकान। तो सार सोहदरा जीजा भ जेबौ। भाग जाओ ने, चल न खर काटल छलै, चल कते मिठाई खेबे के पूरी एहिमे कथी हौ? आ छोड़वन देखिबै देखिबै। कथी ख्याल एकरा की कहल के गाय, हम अपना बहिन के लागियो ने तो तोरा कैला दिया है जबा कोनी। है चलेगा घर ही। घर ही बे? हां चल साग दे गे मनसा बुआ देवा चलि गे भैया, गोर लगै छी। खुसरा खुसरा, देख हमर भगिनी कते टा के भ गेलै गाय, बड़ी बढ़लौ आ बेटी, लेकिन ले धर मिठाई भौजी। छलौ। और की हाल चाल? सब चीज बढ़िया है, बड़ बढ़िया। पहले मिठाई खोलू। बहुते मिठाई बुझाइ ना भैया। हम प्लेट लके अबै छी। सुनना सुनना कहै छियै, ई गानी वाला के मिठाई कहियो बाप जलम नहीं खैने, एकरा सबके सनेस दऽ दही। आ के छलौ कहैत, कोन बेट खौकी के धिया पुता छलौ कहै जे तोरा नहिरा से कुछो नहीं अबै, कनि कह। हम ही सब कहै छलिया। तो सब खा, खूब निमन से खा बउआ, जिंदगी नहीं हन मिठाई देखने हेबा। भगिनी एतना के अहाँके भऽ गेल देखला फर्स्ट बहुत टाइम दिन छल भऽ गेल तऽ हम कहलियै जे कहिया अबै, ताहि दुआरे हम ई सब कहै छलियै हम दूर सब। जाओ, एकर चाल ने सुधर ले गई, हमरा अखनो लाइन मार दूर जो, हमरा घर वाली है धिया पुता ए है। सर तू ओके देखा सीखी कर छे रे मुंह में दे फट मंग में तू बनबे। है देखियौ तऽ भगिनी कते सुन्दर है अहाँके। या भगिनी या बैठ। लो हम सब कोई के मिठाई दऽ दै छी। हां जल्दी जल्दी। सबसे पहिले प्लेट में धरू भौजी। गदे गए गे हमर भगिनी। ई सार लडुआ एते महग मिठाई लके आइली। हाँ तो लेबै नहीं मिठाई, कहाने नहीं लबै छियै बात तऽ करै छै। हमरा खाउ हमरा भैया। दू ने एकटा, हमरा दू ने, हमरा रुकू न तऽ एकेटा दऽ दू ने। बुझाइ भौजी हमरा बड़े मानै। हाँ भौज भौजी मानलकौ हमरा देलकै ढौआ, हम अपना पसीन से कीन लिया। आँय आय हो आहे रौ बा, क्या दैया ई कोन मिठाई है? ई मिठाई हमरा कलंक तो भौजी लो आई खाओ, हम नहीं खेबे। आइयो। तो खा ले। खाइ छी मोन मिठाई। हमरा जानै छी। कौन वैरायटी की मिठाई है आय? आँय हौ। कौन वैरायटी की मिठाई? अरे भाग जा, भाग जा। बेइज्जती करबै लागे, हमरा नहीं आबऽ के छलो तऽ नहीं एतऽ लऽ के भरि गाँव ने बुराई करबा देलकै या। हाँ अथी बारे। हाँ। ई सार जब भीतर से गांव में घुसला ना, मिठाई के डिब्बा लेना भर गांव डांस करते करते मिठाई लके लिए बहिन गांव के अपने करे छले। सार के जुरे तब ना आय बहु एक किलो लोनी अन्य होता तो एक महीना खाई हेबे आ मिठाई आन के बहिन ला। ओना नहीं करियौ से कहि दै छी, मारियौ नहीं हमरा। तो अगरबत्ती लगा पूजा करिए अहाँ घर से कहाँ कुछ जुड़ै हवा। हे, केला मारै छी ओकरा? सही में तऽ कहैया ठीक है। कहै नहीं मारी। भिखमंगा खानदान के छी यहाँ सब, बुझलियै? हे अठी बा, बेसी बाजू नहीं तऽ अठी में छिटका देबै के फाइट में। भाग रहे तेज, हमरा गाम बियाह भ गेल आ एहन भैया पकड़ा गेल अहाँके। आ देखी छी मिठाई दऽ के अयला। हे कथी कहने छी अहाँ? या गे सहोदरी, भाग जा वानी। खा ला मिठाई। हम सोचलिए जे हमरा बहिन के लागी एकरा आत्मा कैला खुललै, कैला खुललै। रुका नोर पूछ दे। आ ये भाग भाग जा टोटी वाला कोई के देख ले गे, देख ले केना केना करी। मिठाई खेल हे हे जना हम चल, खसौ, जाओ लग सा। सब मजाक करी। तो सब चिंता नहीं कर, तो सब यहीं रह जा छिया, धिपले धिपले हेर देबै मौगी के। हाँ। आ यखनी ढौआ ने लेल तऽ फेर हम एक बाप के बेटा न आ देखिए केना ने मिठाई हम आब घोड़ा पर लादि कऽ हम लाबै एते टा के एते भार लऽ कऽ अबै आउ भाई। आ तो देखिए घोड़ा पर मिठाई रे लाइट बीबी। देबो नहीं नहीं गुरकैया दबा बीबी रे रे ए बेर घुसा लगल हुआ आ दोसर बेर घोड़ा पर लग गया तो घोड़ा के लिद्दी खइहे एकर बहिन खते घोड़ा के लिद्दी खाएब।